घरमे काम कतेक रहै छै, भरि दिन कामे काम करैत रहै छी। मम्मी के हाँ। पापा कहाँ है? पापा की ये पता दिल कोने क्यों गेल। दीवाना तुम्हें देख कर है, तुम्हें क्या पता किस कदर तुम नहीं हाय। की करै छी रे? की बुझै छी छोड़ा रे? ये आइयो। बोल। दारू पी गेल छियै? सुन न। हाँ। दारू नहि पीबै तऽ शरीर नहि गरमै छै। किया ने बुझै छियै? कहू तऽ, दारू कतेक खराबी करै छै। कतेक अहाँके कहब, नहि पियू ने दारू। दारू पी के की होइ छै? छोड़ दे। सुन न, एकर स्वाद अहाँके स्वर्गमे नहि छै। एकर अहाँके जे टेस्ट छै ने, ओ अहाँके टेस्ट दुनियाके कोनो वस्तु नहि छै। कहू तऽ ये। ने सुनू, हमर गप सुनू। की कहै से छी? तऽ हम कनि तेजगर लोग छी, हम जे भुसकोल लोग छी। तेरी दिल की हंसी, मेरी दिल की हंसी, दोनों आदमी जिंदगी में फंसी फंसी। ये नहि पियू नहि तऽ दारू। कहू तऽ, जतेक पैसा रहे घरमे सब लए के चलिए गेलियै। आब कहू तऽ, केना के घरके गुजारा करबै? केना के एतेक पियै छियै? गुजर हम जे छै ने, गुजर कटबेमे तू टेंशन ले बोले। सम्हारू यौ। छोड़ा का पढ़ा के बड़का बड़का आदमी बनेबे। हमार छोड़ा से टेम्पू ड्राइवर बनते, बड़का बड़का। बरखा पड़ि के अहाँ टेम्पू ड्राइवर बनेबै? सब दिन का खास खास पैसा गमते कि नहीं मरे। लोग कहै छै पढ़ाई लिखाई के अपन बेटा के डॉक्टर इंजीनियर बनेबै, ई टेम्पू ड्राइवर बनेतै। डेली आमदनी आवे वाला बिजनेस करेगा हम, सात दिन का बाहर रहे। देखिन ने बौआ, कही ने रे पापा के रे, समझाही ने। गोर लागै छै, नहीं पियन दारू। गोड़ में के लागन, हमरा कथी लागे? मैं तू पिए छै, तू नहीं गोर लागै। बैठ एहिठाम बैठ। ए, कनी शरम करू। बैठ, बच्चा ले। भए के कहिया गोर लागे बौआ तऽ रे, नहि सुन। पियू। बच्चा की बुझे छै? हम बच्चा गोड़ की लागलियै बुझै हमरा छै? कहियो। ले, अहाँके हमहूँ गोर लागै छी। लौ तऽ गोर लागै छी। ओना नहि के पियू नहि ने। गोड़ लगै छै। तऽ ककरा के गोर लागै छै? हम तोरा जब तक कन्या दे ठो खड़े रखो कहै छौ, हम तोरा जावा सुन ना। की कहै छी, कहू ने। जावा हम गिनीज बुक में नाम नहीं लिखेबो, तावा जे छै से हम दारू नहीं छोड़ो। बुझली? एक बेर हमर गिनीज बुक में नाम छेड़ो। दारू पियत पियत मुँह जेबै तऽ गिनीज बुक में नाम लिखा के की करबै? मर जेबा। जते डॉक्टर दुनिया में छौ ने, ओकर प्रोफेसर से हम के लास्टमे दारू रुपये पैसा नहीं जुमतो। सबसँ पहिने, सबसँ पहिने अहाँके हमरा ब्याहमे जे सोना देने छलै 8 आना। तऽ 8 आना देने रहै तऽ की करबै 8 आना सोना के? ओकरा जे छै सबसँ पहिने बेच लेबै, तकर बाद पी लेबै। ओहिमे जे छै से भेराइटी माछ खेबै। हँ, मांस खेबै ने। घरमे खाय लए का अना दान कुछो भेटबे ने करै छै। एकरा मांस खाय लए आ दारू पियै लए। सबसँ पहिने हमरा जे अहाँ एना करै छै ने, जेना लगै छै हमरा कन्याके हमरा शरीर पर फूल बरसलै। हे भगवान! जेना लगै छै जे हमरा जे एहिठिना से दर्रा देने निशान झड़ि गेलै। की करियै एकरा? I love you, I love you कन्या। आ तब जे पैसा नहीं जुमतो, जिंदगी के हसीन बंगला जे छै हमरा जिंदगी के तऽ हसीन। की करबै हसीन बंगला के? तोरा बेच देबै। बेचला के बाद में एते टका, वेराइटी वेराइटी का दारू, वेराइटी वेराइटी का लंदन दारू, कोरिया का दारू। ए, अंडा बंगला का जे दारू। बेचबै तऽ अहाँके हम बेचल देब? 10 टा गिलास लगल रहत। नहीं, आ तब जे हमरा पैसा नहि जम तऽ घर बेच दो, अरे द्वार का बेच दो, छोड़ा के बेच दे। आ लास्ट में जे छै से तोरा बा बेना लेबै, बेना लऽ कऽ तब कनि दिन पीबै, तकर बाद तोरो बेच दो। हमरा बेचबै? भरि तार दार पीबै। हमरा बेचबै? हमरा बेचबै? दारू पिए खातिर हमरा बेचबै? हाँ? हमरा बेचबै? दारू पिए वाला मुँह के लगे से दारू पिए वाला के दारू पिए छै। केहन छियै? केहन छियै? हाँ? एखनो लाज होइए कि नहि होइए? दारू पिए खातिर घरवाली के आ बच्चा के बेचै लए जेबै? हाँ? मार नहि लगल छल अहाँके। बोरे नहीं आने रे। की कहै छी? की कहै छै बौआ के? कनिया बौआ रे, निया बेचै वाला दुनिया संसार में ये दुनिया संसार में कता देखलिए बाप के अपन घर वाली के अपन बेटा के बेचे? कता देखलिए? कोन ठामे देखलिए? हाँ, एतऽ बुद्धि कता से? बुद्धि कता से? एतऽ बुद्धि कता से? अच्छा दिन मम्मी। देखबै ने बच्चा के कहै छै नहि मार। हाँ, और देखबै? हाँ, और ओकरा से ओकरा से फेंकाबू ने, फेंकाबू के अखनी देखबै। अरे सुनू ना। की? 15 दिन में एको दिन के परमिशन। 15 दिन एको दिन जे एको बेर नाम लेलियै तऽ अहाँके थुथरा झाड़ि देब हम। चल उठू तऽ उठू, चल। सब बेर कान पकड़ उठक बैठक करू कि जाय सब कान दारू नहि पीबै नहि, तखनी फेर बुझि लियौ, देख लियौ ने की छै हाथमे। चिन्हने नहि छियै हमरा। ओहि कदन मारली, बाप रे बाप गे, कदन किया न मारली? देखो बा। बोरे एकरा सस्ता में बुझाइ छै। फुलकुमारी नाम छै हमर, फुलकुमारी। बहुत टेर लऽ के शुद्ध सीधा कर दै छी। हम कहाँ कहै छियौ तोहर नाम छौ देव कुमारी? बोतल के रह दे ने, कहियो काल झाड़ा फिरे। बोतल के रहल दे, देखू ना, चलू जल्दी फेंकाबू। बोतल के रहल दे। खाय ले भेले। खाय ला भेलै? ये अखनी हमके खाय ला सुधैया? जल्दी ओकरा फेंकाबू। खाय ला भेलै? एकरा बरू राखि दै छियै एकटा कोनमे, कबाड़ी दे ओकरा दए देबो ओहिसँ 10 टका। चलू, कान पकड़ो, उठक बैठक करू तऽ कहू, आइ के बात करू, दारू नहि पीबै। हम नहि पीबो दिन, कहियो नहि पीबो। नहि नहि पीबै? नहि गो। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, कहै जे दारू के मुंह के स्वाद आ कनिया के मारि के फजहत। हमरे जकाँ अपने सब जे छै से नहि करब। जेना कहलकै रामलाल, बच्चाके बेच लेबै, कनियाके बेच लेबै। दारू पियै छै आदमी जखनी तखनी ओकर बुद्धि भ्रष्ट भए जाइ छै। ओ की बाजतै कोनो ठेकान नहि रहै छै। ओ आदमी जे से बहुत प्रकारके गलती कए सकैए। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपनियो सब एहन गलती करैके प्रयास नहि करू। अगर करै छियै तऽ आइएके डेटसँ सुधरू। सादर प्रणाम करै छी, धन्यवाद, नमस्कार। दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।